आइ हम जेबै पढ़ै लए अपना हरिके स्कूलमे। आइ हम देखा देबै रघु बाबाके। तब आइ हमहूँ गेल छियै पढ़ै लए। के रो रघु बाबा, के रो? कतऽ छली रो? आइ हमहूँ गेल छियै पढ़ै लए। हाँ गे, हाँ गे, एक महीना पर एक बेर अबै छी आ तब कहै हम अबै छियै पढ़ै लए। हाँ हाँ, तू हमरा एहन गप करही? आब देखा दे, हम रोज एबै पढ़ै लए रो, तब हम देखा देबो। ठीक तऽ देखा ने, हमहूँ तऽ बुझबै। तऽ रोज अबै छी कि एक महीना पर एक बेर फेर अबै छी? आ ई छोरी एलै ने पढ़ै लए आ तेहमे कहि देलै रोज हम आयब पढ़ै लए। अच्छा, आबऽ दे, अगिला दिन जखने भेट हेतै ओखने हम ओकरा देखेबै। इएह छै गै रोज अबै वाली गै, इएह छै पढ़ाइ गै। कहली हम रोज अबै। एक दिन नहि बोलू ताहि दुआरे हम रोज आबै, देखा देबो रो। आइ नहि बोले जायल ताहि दुआरे काल्हिओमे हम जेबै। बुझलियै, बुझलियै, बहुते पढ़ि लेबही, बुझलियै। हमरा तुम चल ना बोनी तरफ पर खेले ला दुनू गोरे। हाँ तऽ ठीक छै, तऽ चल, हमहूँ जेबै बोनी तरफ, अपना हारी खेल कऽ आबि जायब। ठीक छै? ठीक छै, तऽ चलिए हा दुनू गोरे। हमर नाम भऽ गेल रघु बाबा, हमर मोबाइल नंबर भऽ गेल 96 31 16 54 35। हमरा तऽ मिलै खातिर अहिना बनल रहब हमरा तबके चैनल पर।